तो अभी चलो हमरा घर पर चलो। तोरा नहीं रखबा तो मादर चोट के बेटा हम। इधर चलो सुनिए, चंद्रा। इधर सुनिए। नमस्कार दोस्तों, मैं हूं मुकेश और आप देख रहे हैं M world capture news. M world capture news में आप सभी का स्वागत है। दोस्तों, एक ऐसा वीडियो लेके आया हूं आज जो बंशीधर चौधरी मिथिलांचल के प्रसिद्ध गायक का नाम है, जो सोशल मीडिया पे आजकल में चर्चित में है। चर्चित में इसलिए है जो एक शादी किए हुए थे पहले और दूसरी शादी इन्होंने कर लिया फिलहाल आजकल में। पहले का जो पत्नी है वो उनको बहुत टारगेट में लिया है, जो बिना पूछे, मुझसे बिना पूछे शादी क्यों किया दूसरा शादी। ये भी सही है, गलत है पत्नी से बिना पूछे। और पत्नी एक पत्नी है तो हमारा हिंदू धर्म में नहीं कहते हैं जो दूसरा शादी करने के लिए। और तो और बिना डिवोर्स का शादी किए हैं, ठीक है। तो चलिए आप सबसे मिलवाते हैं, इस वीडियो को दिखाते हैं, ठीक है। और पहले वीडियो देख करके आप अपना राय कमेंट में ज़रूर बताइएगा। और चलिए वीडियो को हम स्टार्ट करते हैं। शादी का एक साल हो गया, अभी तक कोई रीजन, मतलब कोई रीजन नहीं दिख रहा है कि आप मुझे रखिएगा, ठीक? रीजन नहीं दिख रहा है। आप दोसर विवाह भी कर लिए, दोसर शादी कर उस लड़की को रख रहे हैं और तेसर लड़की के साथ में आप लगे हुए हैं। तीनों टंकी हम कब तक झेलेंगे? तो अभी चलो हमरा घर पर चलो। फिर तोरा नहीं रखबा तो मादर चोट के बेटा हम। इधर चलो सुनिए, चंद्रा। इधर सुनिए। आप बिल्कुल। ये तो अपना मन भर लेता है नचनिया के साथ में सो के। हम कहाँ जाते हैं? हम माँ बाप के साथ रहते हैं। तोरा नहीं रखबा तो मादर चोट के बेटा हम। इधर चलो सुनिए, चंद्रा। इधर सुनिए। दोसर शादी आप क्यों किए? पहले हमसे डिवोर्स ले लेते, उसके बाद आप दोसर शादी करते, चाहे काफी 10 को तो करिए। परेशानी था हमरा। हो गया, अभी तक कोई रीजन, मतलब कोई रीजन नहीं दिख रहा है कि आप मुझे रखिएगा, ठीक? रीजन नहीं दिख रहा है। आप दोसर विवाह भी कर लिए, दोसर शादी कर उस लड़की को रख रहे हैं और तेसर लड़की के साथ में आप लगे हुए हैं। तीनों टंकी हम कब तक झेलेंगे? अच्छा, तोरा कोई चीज मना करेगा? आप नहीं मना किए, ठीक है। तो अभी चलो हमरा घर पर चलो। फिर तोरा नहीं रखबा तो मादर चोट के बेटा हम। इधर चलो सुनिए, चंद्रा। इधर सुनिए। आपके घर पे तो जे अभी यहाँ हम शूटिंग के जगह पर छियै, तो एलो यहाँ अथी करे ले, तो चला जायज बात छै। तू हमरा घर पर चला, यह बात रिकॉर्डिंग होइ छै, ई बात हमरा घर पर बोलियो। आप मुझे एक बार तोरा हमरा, तोरा हम रखे लिए हर फरन पर तैयार छै। तोरा मकसद की छै? आप पहले दोसर शादी किए किए? केतनो शादी करबे तोरा कोई तकलीफ नहीं होई। जब पहले शादी जब किए तो आप मुझे घर ले गए? तो जेबो अभी। सुने नहीं, पहले शादी के तो हमको घर ले गए, क्यों नहीं ले गए घर? पहले मुझे घर पर रखना चाहिए ना, हैं? तो अपने हमरा बिना शादी के हमरा घर पर अपने नहीं गेली? तो अपने के लिए तो किस ले गए थे? एक दिन के लिए गए थे, आप मुझे ले गए, आप मुझे ले ठीक गए। छै, फेर 2-4 दिन अब जिंदगी भरि लिए चला। दोसर शादी आप क्यों किए? पहले हमसे डिवोर्स ले लेते, उसके बाद आप दोसर शादी करते, चाहे 10 काफी को तो करिए। परेशानी था हमरा, हमरा कोई परेशानी नहीं छै। तो नहीं परेशानी है ना? बिल्कुल नहीं। ये सुने? हमें सब रखे के लिए तैयार छी। हमें ना 10 गो में नहीं रहेंगे, हम 10 गो में नहीं तब तो रहेंगे। नहीं रहबो तब हम तोरा पर तब कार्रवाई करबो। हाँ कीजिए ना, कार्रवाई कीजिए ना। बिल्कुल कार्रवाई कीजिए। ठीक छै। कार्रवाई कीजिए, मुझे उससे ठीक। कोई एतराज नहीं। ओके। मुझे आपसे फैसला चाहिए, मुझे 2-3 कौन सी फैसला चाहिए बोलो? अभी बोला की फैसला चाहिए, वीडियो बनी छै बोलो। देखिए, मुझे पहले डाइवोर्स दीजिए, ठीक? के हम दिया डाइवोर्स नहीं देबो? आप दीजिएगा ना, आप मुझे छोड़े हमे हैं ना, किए देबो छोड़े हैं डाइवोर्स? आप। किए हम देबो? हमरा किसके? तोरा रखे के मन छै। जैसे दूसरा शादी करके आप मुझे अलग कर दिए, ठीक है? नहीं, गलत उसी बात तो उसी बोले से छौ। पहचान होता है कि दूसरा शादी किया, हम अलग हो गए, समझे? हमें तोरा अलग जो लड़की घर नहीं बसी है, पहली लड़की घर नहीं बसी है, दूसरी लड़की घर में घुसा ली, कहाँ के नियम है बताइए? तोरो बात बोलना जायज छै, लेकिन हम तोरा से कहाँ संतुष्ट अथी छियै, विपक्ष में छियै। तोरा तऽ हम पक्षे में लड़ै छियै। आपके पक्ष में डाइवोर्स वाली बात करो, डाइवोर्स हम किए देबा तोरा? का नहीं दीजिएगा? किए देबो हम तोरा? इसमें किसी हमर मन दिया नहीं, नहीं, इसमें आप मेरा तोरा देख देख मन छौ। देख देख कर रहे हैं। अगर फिर तोरा बताइए ना। देख मन छौ तो दो। एक मोबाइल दिए खाली, और क्या दिए हैं? एक साल हो गया, क्या दिए हैं? एक मोबाइल नहीं दिए हैं, और क्या दिए हैं? कुछ नहीं देलियो? नहीं, नहीं दिए हैं। तो फिर नहीं देलियो तब नहीं दिए तो तो हमरा मुझे- पत्नी कोन लायक से हमरा तो कहला रहल छौ? शादी शादी की तो पत्नी नहीं है, डाइवोर्स जब तक नहीं होता तब तक आपकी पत्नी है, सीधी हाँ, बात। नहीं, नहीं, कहाँ नहीं, जाइएगा? थोड़ा जहाँ देख जाना है लो। चलिए। तो दे दो, समझे? दे हम कैसे पहले दे देंगे? पहले लड़का देता, पहले लड़की नहीं देती है। नहीं, हमरा गलती आप कर रहे हैं हमरा तोरा ना। नहीं जे छोड़े के बात करते। काहे नहीं छोड़िएगा? हम नहीं छोड़बो तोरा। नहीं छोड़िएगा तो सबको छोड़िए। केकरा छोड़बे? हम केकरो नहीं छोड़बे। काहे नहीं छोड़िएगा? तोरा कोई दिक्कत कोई परेशानी हो तो तब हमरा तू कुछ काहे काहे नहीं दिक्कत होता है? काहे नहीं दिक्कत होता अरे है? तू अपना घर पर छी, आपकी माँ मुझे अपना फोन घर पर करके रहो। गाली देती है। जब हमरा घर पर एबही तोर दिक्कत सिक्कत हम जना जीवे ने नीम के रोटी खेबी। 10 लाख रुपया काहे हमसे मांगा है? 10 लाख आपकी माँ बहन क्यों मांग रही थी कि 10 लाख रुपया नहीं दोगी तो हम दोसर बेटा के शादी करवा देंगे। मेरे पास रिकॉर्डिंग है। अच्छा। ठीक है, रिकॉर्डिंग है। नहीं दोगे तो दूसरा शादी कर लेंगे। यही शादी का मतलब क्या नहीं, हम लोग क्या नहीं, समझ लिए? अगुआ बोलते क्या? ये बिल्कुल। तनी सिलेंडर दें बंसी बगल छिट्टा अपने बैठे गरीब लोग से। एने आबू ने, एने वीडियो बनै वीडियो छै। बनि रहल छै। एने आबू ने, ये तऽ आबू ने। मास्टर जी, अपनहिए के नेतृत्व में शादी भेलै ने, आब अपनहिए प्रूफ करियौ जे हमे हमरा ई केतना रुपा देलकै, हम एकरा से केतना पैसा लेलियै। बात हम आज तक तो झूठ नहीं बोले छी। हाँ, सत्य बात बोलियो। कैस के तंग आवाज में। हाँ। रहले बात 2.5 लाख रुपया में। ठीक। हमने झूठ कभी नहीं बोले छी, ठीक। ठीक छै, ओके बात। 2.5 लाख रुपया ले लुआ। जाके तू दुनू जाके बियाह कर लो। हमें तो गेलियो ने बियाह में तोरा बियाह। पैसा के देलकै? तोहीं देलबै ने? हाँ, रुपा तो हाँ दे। ई जे कहै छौ 10 लाख रुपा देलकै। झूठ बात छै। 10 लाख नहीं। 10 लाख मम्मी मांग रहा था हमको, बेटा के दीजिए, नहीं तो हम दूसरा दूसरा शादी कर देंगे। शादी और के बाद सुना, एक बात। देखिए, हमको ये दो तीन गो में रखेगा, हम इसके साथ में हमको मतलब दो तीन गो में रहना पसंद नहीं है सीधी से। शादी शादी होता है, शादी कोई खिलवाड़ नहीं है। इसके लिए शायद शादी खिलवाड़ है। ये तो अपना मन भर लेता है नचनिया के साथ में सो के। हम कहाँ जाते हैं? हम अपने घर में रहते हैं। एक दिन मेरा नंबर ब्लॉक करके रखते हैं, मुझे एक पैसा खर्चा नहीं देते हैं और तीन एक शादी करके रखे, दोसर लड़की के साथ में घूम रहे हैं, मज कर रहे हैं। आपका जिंदगी है, मेरा जिंदगी ना है। आप ही जिंदगी जी सकते हैं।